नमस्कार, हम राम खेलन। आ हम दर्शन। हम नीलम। हम दर्शक लोगिन से हाथ जोड़ के विनती करै छी, हम सब जे वीडियो बनबै छियै यानी जे हिसाब से सीरियल बाय सीरियल चलि रहल छै वही सीरियल के हिसाब से हम सब वीडियो बना रहल छियै। भाग 1 2 3 4 5 प्रत्येक भाग यहाँ सब देखबै। आ समाज का हमरा घटल घटना। यहाँ के समाज में घटल घटना पर आधारित पर ई वीडियो वीडियो हम सब बनेलू हँ। यदि वीडियो अपने सबके नीक लगल तऽ लाइक शेयर सब्सक्राइब करबै आ बेल आइकन घंटी के दबाबै लए नहि बिसरबै और कमेंट लिखबे टा करबै तब ने कलाकारके जिज्ञासो बढ़तै। हम सब नीक केलू कि खराब केलू, की सुधार करऽ पड़तै से अपने सबके हाथमे छै। कलाकारके अगाड़ी केना बनेबै ओ सब यहीं सब बना सकै। आ जब नहि अहाँ बेल आइकन बच्चा बाय बच्चा के लाइक शेयर सब्सक्राइब करबे टा करबै आ ना नया नया वीडियो नीक नीक वीडियो देखे के लेल बेल आइकन घंटी के दबा देबै। नमस्कार। नमस्ते। देखे नहीं छियै तते रौद में तते आइ काल्हि मक्का फूटे छै खेत में, एकोटा खेत में पानि नहीं छै। आइ तक नहि बान्हलियै नीकसँ? बान्हि देली, वएह कचैत कचैत आरि के थाकि गेलियै। आ बुढ़िया के था नहि रहै छै कतै, एको दै अंगना घर में नहि रहैया। बकरियो तकरियो लए के जतियै चरबै लए नहि, जे सबटा दुआर पर कह कह करै छै। बकरी तऽ लए कऽ गेल रहै ने, पत्ता तत्ता खिया कऽ आनि कऽ बान्हि देलकै। बुढ़िया गेल यऽ, मिल गेल छै। मिल गेलै? हँ। पर आटा छबे कल छै ओते, तऽ मिल कथी लए गेलै? ये बुढ़वा खाना रहै ने सतुआ पिसा खाने ल। ए बाप रे बाप, बुढ़ बुढ़वा के बात नहीं कटना चाहिए ना, जे नहीं। कहल के से ऑर्डर पे आना चाहिए। ऑर्डर पे आना चाहिए। काल्हि कहलकै आइ गेलै पिसा खाने ल, तुरन्ते सब बुझो ओरियलकै पोरियलकै आ गेलै। एहि दुनूटा से दुनिया में कोई नहीं सकते तेहन छै ई दुनूटा। कहलियै मम्मी कनि बकरी तकरी लए जेतै तऽ बाद मे चरा कऽ घासो कनि लए लेतै, बकरी खेतै अपन चरा तरा के एतै। नहि है, हमरा कहने जे बुढ़वा सतुआ पिसा खाने रहे, बुढ़वा के देखने जे तिरसा छै घरे भूख लागि भागल जाइ छलै सतुआ, हे मरल जाइ छै बुढ़वा, दू दिन आगू पाछू नहि हेतियै। हम सकब से कौन है? ओ बुढ़िया हम के खोजै कोई छी कुछो, ओना से बुढ़बो फिर जाइए बुढ़ियो फिर जाइए, ओहि खातिर छोड़ि देलियै अपन ए जे करै छै। बुढ़वा बुढ़िया के कहैये वाला कोई नहीं छै, अपना मन कराया छै, जे मन होइ छै से करै छै, करै। आ सो अखनिए गेलै मिल, अखन तक नहि एलै। बैठल हेतै, गप सप दैत हेतै, बीड़ी पियैत हेतै ओहिठिना, हम हम मिलबैत हेतै। नौकरी आ घर के बात बाहर मे बजैत हेतै। बाप रे, बड़कपन कते छै बुढ़िया के, बड़कपन कते छै। जखन जकरा लग बैठै छै तकरा लग तऽ फदके रहै छै। गपे ने ओरैत हेतै ओकरा, गपे ने ओरैत हेतै। हमरा तऽ घर बड़ नीक लागै। एक टका कहैत रहै छै, कहलियै भोरे से, कहलियै मम्मी एक मिल टका में आटना न अटै लोग, ततबी सतुआ ततबी तेल आ ततबी आटा। बाप रे, अखनिए गेलियै यऽ, भोरे गेलियै यऽ 6 बजे। ई बुढ़वा जे एकटा छै से गौ आइ 10 दिनसँ काँय काँय सतुआ खातिर जेना प्राण छुटि जेतै तहिना जीत होइचना रहै छै। जे चीजके जीत धरतौ ई बुढ़वा, दाँत न कोन छै, दाँत झसैटा टूटि गेलै आ सतुआ पर सुरता एकरा पड़ि गेल छै। जाबक जे काम करेतौ नहि ता ई नहि छोड़तौ ई दाँत लड़हा, कहियो नहि नीक बात बजतौ बिना सतुआ खातिर। ई बेकारे बात हमरा कहै छै, विकटे गारि दै छै सतुआ खातिर। हैं आ से देहसँ घाम छुटि गेलैए, लोग दमसँ ऊपर चढ़ै छलैए सतुआ लऽ या तेल लऽ सब किछु लऽ आटा लऽ। कोना गेल बाजार वाली हे कनिया? सुति तुति न रहलैए। कथी कहै छै मम्मी, घरे मे रहियै, रौदा छलै बहुते तऽ की रौदा करतियै? देखै छ देह दशा हमर। चलि एलै मिलसँ? मिलमे तऽ मोइल छुटि गेलैए। कहै छलै तऽ हम कहलियै मिल मे मिले गेला मम्मी तऽ बहुते भीड़ हेतै। भीड़े रहै, पियास से प्राण जाइए एकदम से, आ सुरता रहै बुढ़बे पर सतुआ पर, कहियो कि बूढ़ सूढ़ छै, दाँत न कोन छै। हम तऽ कहलियै कखन एतै नहि एतै बुढ़वा, फेर धाला उठा। हँ। कहबो एकटा गप, अरे हे दुनिया में तोही छी कि बुढ़बे छौ? फेरो बूढ़ भेलौ बाप आर हैं? एना कहीं कल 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 के सतवा लगे एकोटा दांत ना तांत आ चूड़ा फाँक दाँत ने जे ओ घोरि घोरि कऽ घोंटि घोंटि कऽ पी कऽ रह। छोड़ि दियौ ने, धक की छोड़ देते है। अरे हमरा दाँत कोन छै तऽ हम रोटी बाटी भुजा भर ए 8 किलो सना बादाम के दूर खेलके खेते के ओते सतवा वएह घोरि घोरि कहलकै बुढ़बा खेतै, कहाँ कहलकै हमर बेटो कनि खेतै से। भरि गर्मी खेते बुढ़वा, पीते उठा उठा, दांत तऽ छै काहे ने उठा उठा पियैत अरे रहै। एकरा केहन टीन राखिए देखै छै सत्ता सर अपना बकरी पटरू जे तऽ खसी की तऽ करबै एहन बकरी एहन तऽ एहि बोरा घर काटि ओहि घर ओहि घर सब चौरो बोरा के बकरी काटि देलकै। बकरी तऽ बकरी खसी जखनी सतुआके गमक लागि जेतै तऽ ओ कखनी ने कखनी तरमे ढुकि कऽ सब काटि कऽ खा लेतौ। बुढ़वा ओहिना रहि जेतै मुँह हम बाबू। अपन राखि लै छियै, उसारि कऽ राखि दै छियै। बुढ़वा जखन मांगतै तऽ देबै। बुढ़वा मांगतै हे बुढ़वाके बड़ सुरता लगल छै एक रति हे नून तून दए कऽ पियाज आओर दए कऽ दिअ। हेतै मम्मी हम देबै नीक से रहै छै। अपन खसी खुगल रहे ओकर लत्ती जाके काटि घरमे देलकै। राखिए नहि हेतौ तऽ उपरोमे धए दिअ। हेतै उपरे मे। बकरी पटरू बान्हि दै छी गे तैं बादाम लए लै छै चलि जाइ छी मिल पर गे। एते काल लगै छै तोरा मिले मिले पर? मिल पर तऽ हमसब जाम लगल तू कम गपी छी माय आ बीड़ी पिए खातिर तू नुरिया जेबी गे। लेलियै आब एकटा गप दप दै छै तऽ एकटा बीड़ियो लोक दए दै छै एक सौ अपना घर में या रुपया नहीं छौ माय। अपना एक डिब्बा एते 4 दिना लोक देतौ ने एक दिना उलहन दए देतौ। कोनो उलहन न कथी देतै। लए बीड़ी पी कऽ कथी होइ छै? बहुत संगी बड़ तुरिया बीड़ी रहै छै पियै। हमहूँ गोटो दिन दै हेगे छियै ने। अन्न बगैर नहीं जीते लोग, बीड़ी आ सिगरेट बगैर नहीं जीते गे। कथी लिए एहन मन हमहूँ बढ़े दै छियै गोटो बेर तब हमरो लोक दै महीना में 2 2 टा कफ सिरप लाबि दै छियौ माय गे आ तब तू बीड़ी पिए ला नहीं छोड़ै छी। आ खो देखलियै आ खो खाइत खो खाइत खो करैत रहै छी। छै। खोंखी दै जखनी होइ छै तू बीड़ी के खोखी छी कहियो पीते पीते चलि जिया सोरह। आ रहले ने जाइत रहै छै। धौ की रहल छोड़ि दे ओहिना ओ बजैत रहै छै जेतै अपन दुआरि पर ले खसी हम जाइ तसी छियै देख देखै देतै। छियै अंगना दुआरि बखनामे केना छै बकरी पटरू बुढ़वा सतुआ मतुआ घोरि कऽ एतै ने तऽ हम दए देबै सतुआ मांगतै तब ने देबै। आ कोनो चीज एतै आब सतुआ खेतै की की खेतै तुरन्ते तऽ ओकरा कहतै ई भूख लगल तुरन्ते ओहि चीजके भूख लागि जाइ छै बुढ़वा। ओधे जाय गेल ककरो जब भी अंगना आबै छियै ककरो था नहि भेटै छै हमरा। आँय? एकदम से पौर साल हम सतुआ पीने रहियै तेहन मस्त रहियै जे आब की कहबै। 100 दिन कहलियै जे सतुआ हमरा देह घोरि घोरि भोर कऽ गैस्टी हरान केने यऽ। नहि छै कोइ तऽ अपनेसँ ने लिअ पड़तै। कहतै अंगनामे एको क्षण कोइ नहि रहै छै हम की करबै? आँय थारियो बासन कतऽ छै आ नहि छै? हे भगवान कहै छियै अगर हमरा गोहालिए तोहालिएमे कोनो ढा राखि दे 1 ठोप 8 ठोप अपनो लए कऽ खायब। बात जे बुझब तब ने जे कहियो ने केने रहियै जीवनमे आ बुढ़ारी नहि करऽ पड़ैए। थारी तारी एक रति लोक धोइ माटि कऽ अङ्गनामे राखै छै जहिना मन तहिना फेक फाकि कऽ छोड़ि दै छै। की करबै? 4 जनी जाइत कऽ जात पात जखनी समझा दह तखनी सब काम तमाम। कथी करियै आब? अपनोसँ नहि खायब तऽ मरब एहि घरमे। सबके तते राजा काज भए छै जे किछु कहैसँ बाहर नहि। कते रहतै एहि दिना तऽ छलैए कए दिना तऽ खेलहुँ खेलियै। देखी तऽ कते पिसा लेने छै 1 बोरे धए लेने छै। आँय कहबै जे कनि कम कऽ कोनो काम कर बाते ने बुझतै ई। ई सबटा हम खेतियै समय तऽ कए दै छै पछता ई सब लाबिते लाबिते हौ बा। हैं की करबै? सतुआके सतुआ जकाँ रहऽ देलकै यऽ। एखन मोन पर पिसा लै छै। छोड़ि दही अपने मन छौ तोरा आरके तऽ हम की करू? सीताराम सीताराम 1 ठोप पी लै छियै खा लै छियै ने नीमक तीमक देखी तऽ कतऽ कतऽ एकदमसँ पटकि देने छै पियाज तियाज एकदमसँ। कहबै तऽ बात जे बुझै कोइ तब ने। कहै छै गै ओरिया कऽ हमरा लग राखि दे पियाज। देखी तऽ चारू भर एकदमसँ घरमे से छीट छाटि कऽ नाश कए देने छै। बाप रे बाप सतुआ जे खाइ छी ने तऽ एक रत्ती पेटमे ठंडा जरूर लगैए लेकिन करबै की? आँय आबै गेलही कि नहि आबै गेलही एको? कोन करुआ यार धए देलकै यऽ? हँ? हम्म। हम्म। ए, एक रत्ती कोइ देखै सुनैवला नहि बूढ़ भेलियै आँय कल पर नहि जा सकै छियै कल चला नहि सकै छियै हूँ आब एक रत्ती मनमे आनन्दी भेल हँ की करबै ओए कथी खेला यऽ तोरा आरके कतऽ चलि जाइ छी खाइए बेरमे है उजर सब सब लगै छै मुँह कानमे आँय एहि खातिर कहै छियौ ने घरमे चीजके नाश केना चलि जाइ छी आँय कतऽ से तू लेलह कथी ई उजर सब सब लगै छै कथी छियै सतुआ छियै तऽ कथी रहतै सतुआ सतुआ खेलियै है की भेलो छै कोइ घरमे से सतुआ लेलह आ ओतऽ नहि छौ बिरिंच पर रहा बढ़ा राखल ए ओते के सतुआ पिसबै छै आँय ये ले बुझै नहि छी कुछो आइ 8 दिन भेलैए गो बाबू 8 दिन से अपने से ले ले खाइ छियै न तोहर पुतोह देखै छौ न तोहर बेटा देखै छौ न तू देखै छी हमरा ए, बाजार वाली अरे बता कथी कहै छै मम्मी की बोलू की कहै कथी भेलै ए, सतुआ तऽ अखनी हम पिसा कऽ आबिते छियै ने हँ आ ई कहै छै हम 8 दिन से बिरिंज पर मगर सतुआ की खाइ खाइ छी छी बाबू तू 8 दिन से गो? अरे सतुआ पिसा कऽ लाबि देने रहै कमती में बुढ़वा के मांगनो चाही ने हरदम तऽ नहि रहै छै घरे में है देखो तऽ देखो तऽ देखो तऽ ओ चिन्है नहि छै सतुआ छै ये घर में तऽ ओहि घर में तू सबटा गहूम के आटा के तू 8 दिन से कोड़ तोड़ देली ना बाब हम की कहै छै खसि पड़ल रहै। हैया देखू यार एकमा की छलै आय है एक बोरा आटा पिसा कऽ हम लाबि देलियै आ से हैया सौंसे बोरा ई घोरि कऽ खा लेलकै ई 8 दिन के दूरी छाक खाइ छी ना हम की कहै छै अपन खसी ने खाइ छै पौआ के निकालै छियै तऽ हम कहै छियै स्वाद किया नहि छै तोर के कुछो नहि था पाबै छी ना की कोन मनुष्य छियै ई की छियै ए सुआर है अगला जन्म के है तेरी के हम कहै छलियै कि भूजल नहि गेलै है तै पर उजर लगै छै तोरा तऽ कहबन बाबू तऽ कभी बेटा भए के एहन बात कहै छी तोरा के साफे एको रति मन में विचारो ने करै छी केहन कलर होइ छै सतुआ गै, तऽ तू जे लाबली तऽ कहि नहि दिअ पड़ै छै। आय लाबला कहिया आइए लाबल के। अखनी हम सतुआ बनेबे लगा- केलियै। एक घंटा है अखनी अखन देबे केलकै हमरा राखल तऽ हम कहै छै खसी तसी ने खाइ छै सतुआ जहिना पीसे के लाबलक अखनी तहिना मोटा बना रहल छै खुगलो ने छै आ तू सबटा गहूम के कोड़ तोड़ देली है हेरो 8 दिन से हम खाइ छियै तब ई रोटी 4 दिन से नहि पकबै छै सौंसे बोरा गौ आटा खा लेलकै ए हम हम क्या तऽ नहि कहै छै खसी खाइ छै अपन मानलियो तोरो बाबू मान गेलियो की करबै केहन स्वाद मनुष्य नहि हम कहलियै कि भूजै मे बाबू कनि केहन कमी भए सुआ छी गेल अहाँके हेतै। बाबू कहू आटो ताटो सब खाए लगलै सतुआ ए, तेरी कहना रहै था तब ने नहि खैतियै देखे के कहियो खेलकै से कहितियै हमे बुझतै ई आटा छियै हम तऽ 2 गो पियाउज नून सतुआ 1 सेर आ से पानि दऽ कऽ हम 4 छाक से पकड़ै छियै तब सौंसे बोरा 8 से दिन से तब खा बुढ़वा के गेलियै पेट झाड़ी पकड़ै छै हैं? एगो पेट में जाइ छौ तऽ गड़बड़ो नहि बुझि पड़ै छौ अरे हम कनि के स्वाद फरक लगै छलै तऽ हम कहलियै आब भरिसक पिसबै बेरमे भेल छै कनि ले, ले, ले। मोटगर बुझाइ बुझि गेलियो कते दिमाग के आदमी छी बाबू तोरा ले सब आटा दैया राख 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 एकरा छोड़ दे नहीं छौ दिमाग ओकरा के छोड़ ना हटा ना जो बाबू ए तऽ तोरे लग के रहो तऽ कहऽ पड़ै छै जो ने जो आराम करिया लाभ तऽ यह तब तोरा कहबो कि गहमे के खाइ अरे बाप रे चालियो फेर जा पेट में 8 दिन से खेलियो।